83 में हमसब मैट्रिक के फॉर्म भरने रहियै, 84 में हमसब एग्जाम देने रहियै। और इहो दू जोड़िए तऽ बाकी दुनू भऽ जेतै। हँ, क्रीम वाला मिठाई। बचि गेलै कि साँझके तऽ किछु रहै, ओ बचि गेलै। मीठ खूब है कि नॉर्मल छै? दूटा मीठा, चारिटा करू। ई पान नहि मोड़ै छै, ई तिरपाल तिरपाल मोड़ै छै। लागल जे माछ बनल छै एक नंबर। ई रिव्यू छै। मुदा देखे के अहाँके मोन खुश भऽ गेल है। मूड़ा के अहाँके एकदम बड की मूड़ा सब नहि खा सकैया? के खा सकैया? ओकर खायके टेक्निक होइ छै ने, सब ठीके नहि खायल होइ छै। अपन पोखरिके माछ, अपन घरके जोड़े नहि रहै, जोड़े नहि रहै छै। अंग्रेजीमे अहाँके जे बसिया भातके भूजि देता, खुआ देता, कहत फ्राइड राइस। ठंडा बहुत छै। जा रहल छी मधुबनी। ई अहाँके मधुबनी लेल काफी बढ़िया नहि का लाइटिंग जे छै? हँ, लागै छै जे हँ, लेकिन ई बियाह नहि बुझियौ जे मधुबनीए के बियाह भेलैए से। परमानेंट लाइटिंग ई मधुबनी के जेना ई अहाँके लगे केन बोलिए, पटना में जे अथी में केने है, अरे मरीन ड्राइव में, मतलब ओकरे कहियो जे 5%। लेकिन आ ई रोडो अहाँके नीक लागै। देखियौ ने, चलू बंद। सबटा तऽ अहाँके अलाय वाला मिठाई। हँ, उएह हमहूँ तकै छी। एकटा इम्हर अइ, बुनिया लड्डू सेहो अइ। कितना सर? क्रीम वाला मिठाई है। राकेश का तिलबा, तिलबा सेहो बिकाइ यौ। ओकरे भाय बंधु छै। तऽ बिस्कुट के ई सब केक अहाँके कुकुर वाला अइ। ई केक अहाँके बढ़िआँ नहि हैत, कुकुर वाला केक। गामक भोज जेना हाथेसँ दै छै यौ। चम्मच तम्मच नहि दऽ देलियै ने ध्यान। अरे, निकालला है हाथेसँ, गामक भोज जेना। वाह, हाइजीन कनि ध्यान रखियौ ना, गड़बड़ा जेतै। कनिक हाइजीन पर ध्यान दियौ। हँ, क्रीम वाला मिठाई। बचि गेलै कि साँझके तऽ किछु रहै, ओ बचि गेलै। मीठ खूब है कि नॉर्मल छै? आयो रांजिका, मीठ खूब छै कि नॉर्मल? अहाँ तऽ खेबे नहि केलहुँ, काटिए रहल छी। मीठ छै, ठीके छै। हँ, आब पान खेबै आ घर जेबै। जाड़ हेवी छै। हे, तैयो जाड़ छै यौ। तऽ कम छै लेकिन ठंडा छै। ई नहि कहबै जे नहि छै, से नहि कहि सकै छियै जे नहि छै। आह, गाड़ी गरम रहै छै तऽ जान बचल रहै छै। आ पान आ पान आ पान। मिठका। मिठका पान। आलोक भैया, ई कोन बनरवा टोपी पहिरै छै, मंकी के? एकर हमसब जे है ने से जब हमरा सबके सर्दी बेसी भए छलै। तऽ इएह टोपी। बच्चे से। बच्चे से बनरवा। आ ई कोन टोपी, कलर कोन बुझलियै? आईपीएस स्कूल में जब हमसब पढ़िए तऽ इएह कलर रहै तहन। भैया, हम वएह बैठल रहै वाला रहै ने। हमरा बुझाइ कि हम ई पहिन के हाई स्कूल में गेल छियै। हैं? हाई स्कूल में सेहो गेल छियै। इएह टोपी पहिर के, बनरवा टोपी। हँ, इएह टोपी के अलग मजा है। अंग्रेजी में ई भऽ गेल मंकी कैप आ मैथिली में बनरवा टोपी। भैया, नहि बुझाइ पड़े। दूटा मीठा, चारिटा करू। चारिटा करू। हँ, मतलब दूटा अहाँके जनाना पान, चारिटा मर्दाना पान, सएह ने यौ? चारिटा एहि दुआरे, हमरा सबके 82-83 में जे एहिठाम पानक दोकान रहै छै हमर पिताजीके। 82-83 में? हँ। मतलब आलोक भैया, ई जगह को आप मतलब 50 साल से कब्जा किए हुए हैं? हाँ भाई, हम अप्रैल 2027 के ई दुकान के भऽ जेतै 50 साल। 50 साल, 1 अप्रैल 2027 का। हम क्या कहलहुँ हैं, मॉडलिंग भेल रहै। रिमॉडलिंग भेलै से याद है। दोबारा बनल रहै से। आ दोबारा तोड़ि कऽ। हँ। ताहि टाइममे 83मे हमसब मैट्रिकके फॉर्म भरने रहियै, 84मे हमसब एग्जाम देने रहियै। आओर यो गुजरिए तऽ बाकी दुनू बहते। तऽ जा 84मे देने रहियै ने, तऽ वएह सिनेमा वाला। आइ अथी देखलियै, मतलब आइ एक दिन परीक्षा देलियै शनिके। हँ। आ रवि पड़ि गेलै, बासोपट्टी से एलियै हमसब विद्यार्थी सब हिम्मत मूवी वाला देखै सीन लए। हिम्मत वाला, हिम्मत वाला सिनेमा। ओहि टाइम छलो जितेंद्र। हँ। जियो, अहूँ बड पुरान लोग छियो बा। इनका के उम्र के बड़ पाकेट सुखा गेल है, ताहि उम्र के छथि ई सब। ई सब अहाँके पुरान आदमी, इनका सबके सरकार से अनुरोध है, वृद्धा पेंशन चालू कयल जाय। ओहि टाइममे 2 रुपैआ। ई 2026 में पहिल बेर आलोक भैया के पान किया। आलोक भैया, 26 में तो पहिल बेर एलहुँ है ने भैया? देखियो भैया। पढ़ाइ लिखाइ छोड़ो तकर बाद। हाँ, 30 साल पर रहिए, 40 साल पर। एहिठाम। हाँ। भए गेलै ने। 30-40 साल पर। नया साल में हरियर देबऽ लगलियै यौ, पहिले दै छलियै लाल पियर हैं। मोन हरियर एखन। कथी मोन एखन हरियर? पान में शैम्पू तैम्पू सेहो दऽ देलियै, आओर दऽ दियौ कनि मनि। दोसर शैम्पू हैत ने एकटा रंग शैम्पू? ठंडी में मोन हरियर नहि रहतै तऽ कहिया रहतै हरियर? ठंडी में मोन हरियर नहि रहत तऽ कहिया रहत? ठीके बात, बिक्री बेसी होइया ने। जे अंदरे में दऽ देलियै, ऊपर में फेर अहाँ केना देबै? नहि देबै ऊपरमे। ऊपर में नहि देबै? ठीक से फोल्ड नहि होतै। ताहि दुआरे अंदरे में दऽ देलियै। नहि दी। हँ, चाँदी दऽ रहल छियै, सस्ता भऽ गेलै की? बड्ड सस्ता भेलै, एहि बीचमे 2 लाख से ऊपर भऽ गेलै। आओर किछु देबै तऽ दऽ दियौ बस। की यौ, कहि दिन तऽ 500 रुपया इनाम या 5टा पान फ्रीयो भेटत। तऽ फेर तऽ जहन रिस्के नहि तहन बाजी केना हेतै? रिस्क रहल तहन ने बाजी भेलै काका। आँय, की कोशिश करबै कऽ देखियौ अहाँ। हारि मान 500 रुपया बुरा देलियै आ हमरा अहाँ 500 देबै तऽ हम दूगो खा कऽ कहि देब। आँय, हम 2टा के खा कऽ कहि देबै। एक दिन हारल छै एक आदमी यही दुकान पर, नहि लो भैया, दूगो पान पर 200 रुपया हारल छै। ई पान नहि मोड़ै छै, ई तिरपाल तिरपाल मोड़ै छै। लिअ, खाजा देलियै की कके के दियौ ने, दियौ, हटैयौ ने। स्विमिंग पूल में भी स्नान। कहियौ ने। रास्ता नहीं मिलल घर के। हे, नहि हेतै कहल। नाला में बैठले है। लाओ लाओ, पान के साइज देखियौ तऽ मात्र 20 टका ने। 500। माछ बनल छै एक नम्बर, अपन पोखरिसँ आयल रहै भाकुर रहु, तऽ ओकर तऽ फायदा हेतै ने, खायल जेतै। आब सलाद तलाद सब ओरिया कऽ राखल छै, भात शायद सेहो बनले है, कम्प्लीट है एकदम। मतलब हम अबैत अबैत संजोगसँ मिठाइ लऽ लेलियनि, जे पप्पाके हमर बहुत पसन्द छनि मिठाइ, ताहि दुआरे। हमर एकटा आदत अइ, हमरा बुते अगर नहि खुजत तऽ बचपनसँ मम्मी एला बिगड़ितो बड़ छथि, हम अहाँके डिब्बाके या तऽ तोड़ि देब, पन्नीमे रहत तऽ फाड़ि देब। वएह आब खुजि गेलै, तोड़ि देलियै तऽ खुजि गेलै। ओह, प्लास्टिक देखियौ, ई लऽ आयल रहियै, गुड़वला मिठाइ छै, बहुत स्वादिष्ट मिठाइ होइ। कऽ कऽ बताउ जे टेस्ट केहन छै, करियौ ने। यहीँके खायवला है कि नहि? एहन कोन आँय? मिठाइ छै यौ जे अरे टेस्ट एक कऽ कऽ नंबर। बताउ। आँय, छै ने अल्टीमेट? कोन सिस्टम है यौ अहाँके खेनाइ? लॉक तऽ हटा दू। बाप रे, के मूड़ा देखियौ तऽ, ये भाकुर के जे मूड़ा छै, कतेक लेबै? 2 किलो के हैत ई? 2 किलो तऽ लगे नहि छै। हँ, मूड़ा एकदम छै से एकदम। सॉलिड रिव्यू छै। मूड़ा देखे के अहाँके मोन खुश भऽ गेल है। मूड़ाके अहाँके एकदम बड की हाँ आनन्दित। सबके घरमे अहाँके एक आदमी रहत जे मूड़ा खायके स्पेशलिस्ट रहत। हमरा घरमे दू आदमी छै। हमरा लए कोन मूड़ा बचलै पा छै छोटका? इतनी लागै छै तो। रहु के पप्पाके जे साइज भेटल ने, देखियौ, ई 2 किलोके भाकुरा मूड़ा अहाँके भाकुरेके खायवला छै। हे पा, स्वादिष्ट मूड़ा तऽ भाकुरेके ने। सबसँ बढ़िआँ। आओर अथी रहै छै, मेटेरियलो रहै छै आ मूड़ा सब नहि खा सकैया? के खा सकैया? ओकर खायके टेक्निक होइ छै ने, सब ठीके नहि खायल होइ छै। ओरियेबे नहि करतै। गीज मिट कऽ राखि देत। झूठो के छोड़ा छोड़ा के नहि होइ छै खायल। आ अपना घरमे हम, अहाँ आ एकटा हमर भागिन, ओ विशेष, 3 आदमी प्रो लेवल वाला भेल। बौआ दीदी। 4 आदमी। बौआ। पूरा हमर एकटा बहिनो भऽ गेल, हुनका जे हमरा नहि बुझल है, अखन फिलहाल USA मे छथि, तऽ हुनका पैघो बड़ छथिन ने, तऽ नहि बुझल है। छोटेसँ हमरा हमरा संगे लड़ाइ हुनके भऽ जाइ छोट ओतऽ फुसरोमे। मूड़ा छलै हमरा। देखियौ कोन ई मूड़ाके, छोटकी मूड़ा नांगरि वएह खा सकैए जे अपनो नांगरि सनक ओझरायल लोक सब जे है, तैँ बेसी काल महिला सब खाइ छथिन। गप मारैत रहलहुँ आ खाइत रहलहुँ धीरे धीरे। हमरा पीस किछु फुराए नहि रहलै, कोन लिअ? पैघगर पीस चाही। ई सब पीस हैत पैघगर। हमरा तऽ अहाँके मूड़ा बड़का खतम भऽ गेल रहै, हमरा नॉर्मल पीसे भेटल है। सलाद तऽ सब गोटाके खेबाक चाही। अंग्रेजीमे बुझियौ तऽ सैलेड। अब अंग्रेजीमे कनि बेसी भरिया कऽ कहत सब बातके, केहनो बातके भरिया दे, कोन बड़का बात रहै। बसिया भात भुजि देत आ फ्राइड राइस खाइ छै। कथी कहै छै? बसिया भातके फ्राइड राइस भुजि कऽ खुआ देलक आ फ्राइड राइस कहि देलक। नहि, बातमे जान छै। अंग्रेजीमे अहाँके जे बसिया भातके भुजि देत आ खुआ देत आ कहत फ्राइड राइस। आब माछके स्वाद बतबै छी। अपन पोखरिके माछ, अपन घरके जोड़े नहि रहै, जोड़े नहि रहै छै। कोनो 7 star, 8 star, 10 star, 12 star जतऽ चलि जाउ, किछु नहि, कतहुमे भोग नहि भऽ सकैए।